हेलो गाइस, तो केना छी अहाँ सब? चलू अहाँ सबके हम जनकपुर एयरपोर्ट घुमबै छी। केहन अवस्था छै जनकपुर एयरपोर्ट के? रोम रोम भाइयों। देखियौ साथी सब, हम आयल छलै आयल जनकपुर एयरपोर्ट में की एलिएगा तऽ हम 11 बजे के फ्लाइट छलै। आब कथी करू? होइ छै 11 11 11:30 भऽ गेलै, अभी तक प्लेन तऽ देखेबो नहि करै कतहु। अहाँ सबके देखा साथ देखू तऽ देखा कतहु हाइलैंडर पार्क। देखियौ हाइलैंडो पार्क से डेंजर हालत है पार्क के। देखियौ पानि के हालत। लाइन संचालक। अभी तक प्लेन नहि आयल है कहीं। चो पूरा रूल देख छै, कोनो नहि टाइम के वैल्यू है नहि आदमी के। अगर आदमी के कोनो काम रहते तऽ कथी करते कहू तऽ? कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। वहीं फ्लाइट लगा जेते, 2 बजे के काम रहते, कहते 12 बजे का फ्लाइट हो। वहीं अभी तक आलो नहीं, 1 बजे उड़ेबे करते तो एयरपोर्ट में जाके कौन काम करते? ऐसा बढ़िया नहीं आबू फ्लाइट से। टेम्पू। ऐसे नहीं छै। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। टेम्पू जा, बस से जाओ, लेकिन ई प्लेन से नहीं जाओ। ई जनकपुर एयरपोर्ट कोनो काम लायक नहीं है के। What? की ए समय ने प्लेन से टेम्पू से चल जाब, लेकिन ई प्लेन से नहीं जा सकब। हमरा लगे है के के देखियो 11 बजे के क 11:15 के क 12 बजा दे सबके घर में। इधर कहीं साहब सब कनी आयब तऽ टिकट लायब तऽ सोचे के लायब। देखियौ साहब सब करै छलै 11 बजे के फ्लाइट है, अभी एलै प्लेन। देखियौ बढ़िया गप लगे अहाँके। 11:45 हो गेलै। देखियौ कोनो सिस्टमे नहि है यार, टाइम के वैल्यू नहीं। आदमी के कोनो इमरजेंसी काम रह तऽ फायदा नहीं है प्लेन साहब के, कैलाकि टाइम के वैल्यू नहीं करते। आयलो कोनो फायदा नहीं। आलू अतबे कहै छी कि आयब तऽ कनि सोचि के आयब। जनकपुर में जे टाइम के वैल्यू है नहीं प्लेन के वैल्यू है, सब ने बस जा टेम्पू से जाओ। देखियौ जनकपुर के एयरपोर्ट 11:15 के टाइम छलै देने, अभी तक 11 भऽ गेलै, 11:45 तक भऽ गेलै। देखियौ अभी तक एलै प्लेन। एते एते लेट प्लेन एतै तऽ केना होतै? जनता के सिर दुख नहि बुझे है। टाइम बहुत है लेकिन टाइम वैल्यू नहीं बुझे कि जनकपुर के एयरपोर्ट। ई देखे छै, ई देखिए जनकपुर के एयरपोर्ट है। ई घास देखिए, ई देखिए। उ चलि गेल। आइले आब नहीं दे आदमी और के, लेकिन आयल है। देखिए ता। गेला से पुलिस चली। देखिए चली जाए। एयरपोर्ट में एला घास डाले। काम करे वाला। ई घास वाले और के छूट है, लेकिन एला बैठे वाला आदमी और के कहीं नहीं आवला। आप खाने के लिए नहीं गए। हेलो। ताकि तेरे हेलो, घास फार्म। एयरपोर्ट थोड़ी है घास फार्म। हाँ, आओ ना। देखिए तो जंगल आ रही में। एयरपोर्ट ही जंगल है। भऽ गेलै, आओ। वाह हो।